बहुत बहुत धन्यवाद के साथ अहाँके सन्मुखमे हम उपस्थित छी। अहाँके सन्मुखमे आह्लादित भऽ कऽ बैसल छी, ठाढ़ छी। एहि दुआरे कि हमरा सब अपन लोकसँ बहुत बेसी प्रेम राखै छी। एकटा गप बहुत नेन्हाटामे अहाँ सुनने होबेक, लिखल गेल अछि कि जे सत्य अप्रिय होइत अछि तकरा नहि बजबाक चाही। अप्रिय सत्यके कोशिश करबाक अइ कि नहि बाजी। मानि लियौ, एकर उदाहरण दऽ रहलहुँ हेँ कि मानि लियौ कोनो भायके कोनो बहिनके एकटा आँखि खराब छनि आ मानि लियौ हुनका अहाँ कहबै कि यौ काना हमरा लगाउ, तऽ ई सुनिकऽ हुनक मोन बड्ड दुखी भऽ जेतनि। हुनक नाम लऽ कऽ पुकारियौक, हुनका शोर दियौक। हालाँकि ई गप सत्य अछि कि अमुक भायके अमुक बहिनके ओ आँखि खराब छनि, ताहि दुआरे हमरा लोकनि बातके धियापुता कालमे पढ़ने छलहुँ हेँ। ओतऽ बताओल गेल छल, सत्यम ब्रूयात प्रियं ब्रूयात न ब्रूयात सत्यम अप्रियम। कहियो कोनो परिस्थितिमे अप्रिय सत्यके नहि बजबाक चाही। आब चलू पवित्र पोथी बाइबिलक दिस, पवित्र शास्त्र बाइबिलक दिस। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि सत्यसँ कहियो इनकार नहि करब, किएक तऽ सत्य सब दिन सत्य होइत अछि, तकरा कहियो इनकार नहि करब। हाँ, प्रभु यीशु मसीह दृष्टांत दऽ कऽ अपन चेला सबके शिक्षा दैत छलखिन, दृष्टांतमे समझाबैत छलखिन, जाहिसँ हुनका परमेश्वरक वचनके समझैमे दिक्कत नहि हुए। हमरा सब मनुख छी, केतबो अहाँ पढ़ल लिखल रहू, केतबो अहाँ किछु रहू, सब किछु अहाँके नहि आबैत अछि, एहि बातक अहाँ स्वीकार करियौ। मुदा परमेश्वर जे छथि हुनका सब किछु आबैत छनि, एहि बातक अहाँ स्वीकार करियौ। हुनका सब भाषा आबैत छनि, हुनका जतेक चीज एहि ब्रह्माण्डमे छनि ओ सब बातक भेदक ओ जानैत छथि, किएक तऽ सब बातक बनौनिहार तऽ वएह थिकाह। ताहि दुआरे कहलखिन कि जे पवित्र अछि वएह हमर अछि। ताहि दुआरे पवित्र पोथी बाइबिलमे शिक्षा देवल गेल अछि कि पवित्र जिंदगी बिताउ, पवित्र जीवन बिताउ। आ पवित्र जीवन बिताबैके नियम यह थिक कि प्रभु यीशु मसीहके अपन व्यक्तिगत उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार कऽ लिअ। जँ हुनका अहाँ स्वीकार कऽ लेबै, स्वीकार करलाके बाद अहाँके हृदय हुनक प्रेमसँ भरि जायत। जहन हुनक हृदयसँ अहाँके हृदय भरि जायत, अर्थात हुनक प्रेमसँ जहाँ अहाँके हृदय भरि जायत, तहने अहाँ हुनक वचनके सुननाइ आरम्भ कऽ देबै, समझनाइ आरम्भ कऽ देबै और आगाँ चलनाइ आरम्भ सेहो कऽ देबै। ई सबटा गप जहन भऽ जायत, पवित्र शास्त्रक अनुसार, पवित्र पोथीके अनुसार हुनक महिमा अहाँके जिंदगीमे होइत आ बहुत हर्षित भऽ कऽ अहाँ एहि काजके कऽ सकलहुँ हेँ। सत्यार्थमे प्रभु यीशु मसीह एहि बातके सिखाबै छथि। कुलुसियो के पत्री तकर 3 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे कुलुसियो के कलिसिया के समझाबैत संत पौलुस एहि बातक बाजि रहल छथि। संत पौलुस बाजैत छथि, बाजि रहल छथि कि पवित्र जीवन जिए के कोशिश करू। आब सवाल ई उठैत अछि कि पवित्र जीवन अछि की? पवित्र जीवन की थिक? परमेश्वर के वचन पवित्र अछि। पवित्र अर्थात परमेश्वर के वचन पवित्र, पवित्र आ पवित्र अछि। ओहि वचनके लऽ कऽ तकरा अहाँ अपन जीवनमे लागू करैत छी। तेकर इएह मतलब भेलै कि वएह भेल असली पवित्र जीवन। जे लागू कयलहुँ वएह भेल पवित्र जीवन जीबाके साधन, लागू करबाके कारण। लागू करबाक कारण इएह थिक कि अहाँ पवित्र बनू। निर्गमनक पोथीमे, जे पुराना नियमक एकटा पोथी थिक, ओतऽ बताओल गेल अछि। की बताओल गेल अछि? कि हम पवित्र छी, ताहि दुआरे अहूँ पवित्र बनू। किएक तऽ बिनु पवित्रताके केओ परमेश्वरके प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। याकूब अपन पत्रीमे लिख रहल छथि कि बिनु पवित्रताके कहियो मनुख परमेश्वरके प्रसन्न नहि कऽ सकैत छथिन। ई काज नहि भऽ सकैत छै। पवित्रता बड जरूरी अछि। नियम की अछि लागू करबाके? जेना परमेश्वर बतौलखिन वही हिसाबसँ ओहि बातके अपन जिन्दगीमे लागू कऽ दियौ। जँ अहाँ लागू कऽ देलियै तेकर मतलब इएह भेल कि परमेश्वरके पवित्र वचन अहाँके जिन्दगीमे चलि आयल और अहाँ प्रभुके जानि गेलहुँ हेँ। आब हमरा विदा दिअ।